बेटीक सह के कटि गेल। हाँ, ई जे दोसर छौड़ा साथे जे तू भागल जाइ छली, बाप रे, कते बड़ा तू एहन कैली। मर जेतै, हमरा बिना नहि रहतै गे, मर जेतै गे, माय के लगा एगो माय के। आइ कते अथी से एक भोर से 2 दिन से मर्दबा खैलक ने तोहर बाप। आइ थाना पर छै एक भोरवा से, आइ आब पिटीशन लिखा रहल छै, आवेदन दऽ रहल छै जे हमर बेटी के खोजि दिअ। आँय, ई तऽ आइ जतऽ दौड़ल एलहुँ तब देखलहुँ ई छौड़िया भागल जाइए। हमर ओकरे संगे जिंदगी कटतै, तोरा आरके हमर जिंदगी के नरक बना देली। चल हमरा चल गे, कथी देखली रहे टटीवा में जो छोरा साथे तू भागल छै? ने ओकरा घर में, ने दुआर, ने कथी छै। हम प्यार करै छी ओकरा से, ओकरा बिना ओ हमरा ले प्यार के भूत, आ प्यार के भूत तोरा हम झाड़ देबो चिकन से। रोड चल पर चल। जे तमाशा करै छी ने, नीक रोड ना पर। तऽ अपन बेटी के इज्जत नीलाम ए के करै छी। कालमुही, तू रोड पर जे भागल जाइ छली से नै? आँय, तोरा कथी देखली छोरा मर्दाना तू आई बढ़िया से दाइ दै छौ। जल्दी चल। हमर जानू चल गेलै, हमर जानू। बाप रे बाप, दादा दिन कर सबके बेटी दिहो, लेकिन एहन कुलक्षणी नहीं दिहो। आ तऽ जिंदगी भर मुंह देखावे लायक नहीं रहले एकर बाप ने हमर से बेटा। आँय, तोरा ओते तोरा कहली जे बियाह करे के छौ तऽ नीक घर में तोरा हम बियाह करबो, राजकुमार लड़का हम से। नहि करबो तोरा पसंद से बियाह। तू हमर बियाह करे रही तब ने हम ओकरा संगे भागलियै, तऽ हमर पसंद के किया ने बियाह करली? छोड़ ना। टीवा के तऽ आइ थाने पर खिचड़ी, जिंदगी भर आब जेल के हवा खिएतै। हमरा जल दे माय। अगे, हम ने जाने छली, सपना में देखे छलिए जे एहन कलमुही हमर बेटी हेतै, आ से केना कहिया ऑटो पकड़ के टेम्पू पकड़ के भागल जाइ छलै। आँय, कतऽ जाइ छली गे? कतऽ जैती रे भागि कऽ? भागि कऽ कतऽ जैती रे? जतऽ उ लए के जैती ओतऽ। तोरा तोरा तऽ आब जाइ छौ, एहन अथी करबो जे कोई दुनिया में मैं नहीं कहने हेतै कनी से देर तोरा प्रिया, हम जाय के कर। अगर कनी देर और नहीं थी ना, तो हमरा आरके भाग के चल जतियो ट्रेन पकड़ के दिल्ली, बुझले? दिल्ली जेती रे, दिल्ली में तऽ गली गली जे छै से पिल्ली रहै तऽ सुहानी दऽ के तोरा खोज लेतियो। तोरा चल चल। बाप रे, हमर जानू सब चल हमरा भरि राति हकरि रहल छी आ कहै छै जे बेटी कतऽ गेल। सब हमरा चुटकी लल छै। बाप तोहर जे छै कानैत कानैत थाना पर गेलै। आइ जे छै से ओतऽ जे छै से आवेदन लिखा रहल छै। सब पुलिस दरोगा के पैर पकड़े छै जे सर, हमरा बेटी के खोज दिअ। गै ला शरम बाप के। कथी तऽ के मोह ला दे। शरम? गै, बाप के मान मर्यादा के कते मिट्टी में मिलेलही एते गे? छोरी प्यार करे छै, भागे छै तऽ कुछो ना। हम भागलियै तऽ कथी भागलो? बाप दादा के हंसी भए गेलो तोरा, आँय? हे, तोरा एतेक जे छै से जे रंग के कपड़ा लत्ता मांगे छली से दै छलियो, मोबाइल मांगली तऽ मोबाइल देलियो, तोरा जे छै से पढ़ै ला जे स्कूल में कहै छली, जे कोचिंग कहै छली ततऽ देलियो। देखी तऽ, देखी तऽ, ओन्ने जे ताकै छै, ओन्ने जे ताकै छै, एकदम कुत्ता बनल रहै। चल चुपचाप घर। हे my, ना सुनी ना, उ हमरा बिना नहि रह सकै छै, हम ओकरा बिना नहि रह सकै छै। हमर जिंदगी के बढ़िया से खुशी खुशी रह। पकड़ि कऽ एना कऽ तोड़ि देबो, तोड़ि देबो चिकन सँ। उ तोरा बिना नहीं रखे छै। बड़ प्यार के, प्यार के भूत तऽ हमरे नाम छै ललमुनिया, आ तब हम उतारि दै छौ बढ़िया से, आ दुनिया से मेटा देबो। ज्यादा अथी करबी तऽ दुनिया में नहीं रह देबो। आ दुनिया में हमरा कते देर तू बान्हि के राखबी? कते देर? फेर भागि देबो हम। बाप गई माय, गई माय, आ गई छौरी, बाप रे बाप, ई खत्ता नाला देखो। जानू, हमर जानू चल गेलै। गई हमर जानू चल गेलै। आइ मार देबो, मार देबो बचिया के बेटी। कतऽ जेबही? कतऽ जेबही तू? बाप रे बाप, कते प्यार के भूत सवार हो गेल हन, कते प्यार के भूत सवार हो गेल। आँय, प्यार के भूत सवार हो गेल हन तोरा। हम आइ जहर सब हम निकालि दै छौ। हम जहर खा के मर देबो, नहीं रहतो एकटा जहर बेटी खा के मर दुनिया जइहे में। तऽ हम झेल लेबै, लेकिन तू जे छै से जीते जी जे छै से एना कऽ सबके माथा का मान मर्यादा हटेबही से हम नहि झेल सकै छी। एकटा बेटी के खुशी नहीं देखे ले चाहे छी ने, और बेटी जन्मा लिया, मर देबो तो देख ले तू। चुपचाप जल्दी चल, चल आइ, चल धो, चल चल ले, चल जल्दी चल ले। आइ तऽ मिर्गी झाड़ै छौ। जल्दी चल। मामा जौन गेलै खेत पर पटबै लए, गेबो नहि केलियै। हमरा तऽ अंगने से फुर्सत नहि। चल। माय। भेट गेलन बेटी? हाँ, भेट गेलै। मुरली भेट गेलन। बाप रे बाप, ई तऽ नाक टिकट। कनिया, एना नहि बाजू, एना नहि बाजू। अहाँ केहन पहिले कहौ तऽ एगो चीज ई बुझथुन ललिया काकी, ई बड दूसै छलखिन दोसर के, तऽ अनका दूस के लड़बड़ी अपना काचे काचे बड़ी सुनै छी, निकलतनि। सुनै छी। बुझलखिन ना? तऽ ताहि दुआरे आइ काचे काचे बड़ी निकलै छनि, अनका नहि दूसल करथुन, बुझलखिन ना? एखन समय ककर केहन होइ छै से केओ नहि कनिया, जानै अहाँके छै। हाथ जोड़ कऽ कहै छी, एहन बात अहाँ नहि कहू, एहन हमरा लगन सवाल नहि करू। आइ 2 जाहि दिन से तक हमर ई पार नसीबे एहन भऽ छनि। गेलै। से कहत पहिले। दुनिया से जीत के चलि आबै छै, लेकिन अपन बाल बच्चा जब कल कुलक्षणा भए छै, कल मुही भए छै, तऽ सब लगे सिर सबके झुकाबैए बेटी पड़ै जे प्यार छै। मोहब्बत सुनो करै छै, तऽ भागै छै सिर। से कुछो नहि। हम सबके बेटी तऽ माय ताहि दुआरे कोन सबके खराब दुश्मने करलियै? फिरै छलै कि ने, आइ तऽ नाक कटा देले, सुपनेखा बनि गेलियै। कथी नाक कटा देलियै? ना? दोसर के बेटी नाके ने कटल। बनलियै। एतऽ तक तऽ दुइगो बाल बच्चा रहै छै सेहो उड़हरि जाइ छै। हम तऽ जवान छियै, कहाँ बाले छै रहबै? कथी लए? बाले बाले छै कथी लए? चल जाता मर्दावा ककरा साथे गेल एहन छलै, केला चल बात छै? जाता मर्दावा अहाँके करते साथे। लाज शरम नहि होइए? हमरा नहि लाज कतऽ शरम सँ हुनका नहि लोक होइ छै। भरोसा दै छै आ कि एहन एहन बात की बाजै छै? ओकर बात सब सुनै छथिन केहन केहन प्यार एहन होइ छै ने, चारि गो बाल बच्चा रहै छै ने, सेहो मौगी चल जाइ छै बुढ़बा संगे। हम तऽ काज कुमार छी, हमर पूरा बुढ़वा हक छै। संगे चलि जाइ छै तऽ जकरा जे मन होइ छै से करै छै, तऽ वएह सीखू आ वएह करू। कथी से सिखै गलती छै? हो कथी चल जाउ सिखै छै? बुढ़वा संगे हम किया बुढ़वा? हम जमनका संगे प्यार करै छी, जमनका संगे अहाँ जे जेबै। छै से बड़ बुझनुक भेलियै। अहाँ जे एना श्रेष्ठ भऽ कऽ कहबै तऽ ओ बड़के आशीर्वाद जे छै से आशीर्वाद लगतै तऽ ई गलती केलकै, आशीर्वाद दियौ ने। बंद करतै ना। लक्ष्मी भऽ गेलै। तहु एहन बात बजै छियै। हम ओ मानै छियै जे बर्दाश्त करै वाला छै तऽ कोनो माय ई छथिन बर्दाश्त करथिन, लेकिन कुपात्र जन्म लेने छनि। एकरा सुनत, एकरा घर में लऽ जात, बुझलखिन? आ घर में दोसरो संगे लड़ै छनि। ई नहि जे गलती केलहुँ तऽ हम महसूस करब से नहि, एकरा बान्हि दिहथिन। अच्छा आ बान्हि घरे दियौ। छत्ता अहाँके बेटी जे कोन करम करत, अहाँके बेटी के अपना बान्हि दियौ ने। लाज नहि यऽ, शरम नहि यऽ? हमर माय के भड़काबै छियै? हमर बेटी आँय? नहि केने छै काम। बेटी करने ने छै, अहाँके बेटी उड़ैल जायत, देख लेब। हमर शराब यऽ। चुप नहि गे, चुप नहि गे। किया ना बजै छौ? किया ना बजै छौ? जेहन करनी तेहने ने भरनी। कथी करनी करलियै? कनि कनि सुन, सुनो, सुनू सुनू, कहलहुँ सुनू छै लोक से हिनकर बेटी इहो नहि समझै छै। भगवान हो ये भगवान। सुन, कहलहुँ कि अखन एकरा प्यार के भूत सवार छै। अखन एहन जे छै से नहि करी। देखियौ ने करै छै। अखन बिलाइ नहाइत जेना बिलाइ के दूध के सुंघानी लगै छै, हुलुक बुलुक लगै छै, इएह सुंघानी भेल छै। अहाँ एहन बात जरल पर नमक नहि छिटियौ। अहाँ जे काम से जाइ छै से हमरा जाउ। जिंदगी में आग लगा देलियै। तू हमर खुशी जिंदगी में बर्दाश्त नहि भेलै। संस्कार जे हिनकर छै, से पहिले कहत हम ने, नहि। आँय? एकरा एतऽ नहि मारथुन, कहै छै ने घर खींच कऽ लऽ जाउ, तऽ तखन एकरा घर में बंद कऽ कऽ मारिहथिन। रोड पर नहि तऽ की करब? लेकिन अहूँके कहै छी, आब जे बोललियै से बोललियै। अहाँके बाप दादा के हंसी भए गेल यऽ। बाप दादा घर में बड़ बेटी के होलै छथिन। रानी काली के धोचिया धोचकट्टी। अपने सब लोग चार सटका काफी चार झटका, अहाँके चार झटका देब हम। धोचकट्टी, हमर माय कुछो कहबे नहि करै छै। ठोट दाबि कऽ मार। अहाँके ठोर दाबि कऽ मारबो हम। है, है, ई मौगी बड़ सठिया गेलै हन। हम सठिया गेलियै हन। बेटी को बात रे सब। कुकर में चुप रह। छियै। दुनिया धोचकट्टी कहीं। उड़हर जाइया, ढरहर जाइया। चलो देखी तऽ केहन केहन तेहन चुगलैया छै। सौंसे गाँवे गाँव सबके खिस्सा करतै, सब लग जेतै, कते गारि बात सुना देला। एनाही कऽ कऽ कथी कते गारि बात? मरद मौगी हमरा ओकर गारि। बेटी उड़हरतै तऽ ओ अथी होइ छै। ओकर बेटी उड़ै छै। तोरा तऽ अखन हम नहि केनिया जे छै से बस कते छोरा दू मुन्ना से मिनट बात नहि करै छै पहुँचै ओकर छी। बेटी, हम नहि जानै छियै से। ओकर पुतहु हुआ बात करै छै दोकान दू वाला। सेकंड ला नहि जेते रहता, तू अखन कतऽ से कतऽ छक्का मारि देते रहे, चिक्का पार भऽ जेती रहे। ओ लक्ष्मी तै ने अखन तऽ उएह गारि बात देलकै। ओहन ओहन कते भरि गाँव में हमरा रास्ता नहि चलऽ दैया। मैं डाल देना, हमरा आर के वादा करने रहियै मंदिर में तोड़ के एक दिन आवाज बंद कर। मरि जेबो ना तऽ। बंद कर आवाज, नहि तऽ हमे आइ तोरा जे छै इएह जे छै सबटा कास ओदारि सुन देबौ। भाईजी, केहन चुपचाप चलि गेलियै तऽ तलाब पर रोड पर तमाशा करै छी। हमर खुशी नहि देखल जाइ छै तोरा। पहिले एने सुन, आब ओना नहि समझबही तू। एने सुन, आब आवाज नहि कर, आवाज आवाज नहि कर। हम एना नाम कऽ जाइ छै। कथी करलियै से हम झाँपि झाँपि लै कऽ छै, देबै। झाँपि कऽ चलै कथी सब लए लोक से देख। कथी लए? कथी लए हम? ई नहि सुनतै। हम कथी लए, हम कथी लए कहै छौ जे मुँह झाँपि कऽ चल जे कोइ नहि चिन्है, आ चुपचाप तोर घरमे जाकऽ बैठा देबौ। हम नहि, घर में नहि बैठबै। कतऽ हमरा ओकरा से बियाह कर दे। मैया गे मैया, ई ओकरा ओहि छौड़ा वाला भूत सवार भेल छै। आब हमरे नाव छै ललमुनिया, बढ़िया से भूत उतार हमरा आबै छै। बाबा, हमरा मारबी तऽ हम खा दै छौ। आइ घर में नहि फसरी लटका के मारलियो। फसरी लगा के मारबही कि की नहि मारबही? आइ हमरा देखू ओकर हल दबी नहि।